नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। लोकसभा चुनाव 2024 चलि रहल छै और एहिठामसँ एक बेर तय हेतै जे पंडित जवाहरलाल नेहरूके बाद एहि देशमे लगातार केओ 3 लोकसभा चुनाव जीत पेता या 2004 जेना एक बेर फेरसँ फील गुड या इंडिया शाइनिंग वाला जे छै से इतिहास दोहरेतै। एहि तमाम तरहक चीजके बीचमे 5 चरणके मतदान भऽ गेलै। छठम चरणके मतदान काल्हि खनी अर्थात 25 तारीखके होइवला छै और एहिके बीचमे एकटा बहस आब एहि तरहें जे छै से देशमे चलि रहल छै जे अब की बार 400 पार ई सिर्फ जुमला हेतै, इंडिया शाइनिंग कहीं दोहरानी जाय। और दोसर दिस ई कहल जा रहल छै जे बीजेपी अर्थात जे एनडीए छै ओ नहि 400 करतै और नहि बीजेपी अपन जे 303 के आंकड़ा छै तकरा छू पेतै। अर्थात किछु गोटा इहो कहि रहल छथि जे बीजेपी 272 के जे जादुई आंकड़ा छै सरकार बनेबाक, 545 जे लोकसभा छै, चुनाव 543 पर होइ छै, 2टा सीट एंग्लो इंडियन के छै, तऽ ताहि परिस्थितिमे सरकार 272, भारतीय जनता पार्टी 272 के आंकड़ाके नहि छू सकैत छै। एहि बीचमे 2 गोटा बहुत बेसी चर्चामे आबि गेल छथि, 2 गोटा चर्चाके केन्द्र बिन्दुमे, और ओहिके बाद ओहिठामसँ बहुत रास शाखा सब अर्थात हुनका लोकनिक जे विंग्स छै से बहुत रास बहराए लगलैए। सबसँ पहिले बात करी एकटा एहन व्यक्तित्वके जे राजनीतिक रणनीतिकारके रूपमे पछिला एक दशकमे अपन एकटा एहन पहचान बनेला है जे ओ कतेको बेर जे हुनकर बात रहलनि से ध्रुव सत्य भेलै, तऽ किछु बेर हुनका नाकामी सेहो भेटलनि। बात कऽ रहल छी फिलहाल एखन जनसुराजके कहि कऽ भारतीय राजनीतिमे या फेर कही खास कऽ बिहारमे अपन एकटा जमीन तलाशि रहल पूर्व राजनीतिक रणनीतिकार प्रशांत किशोरके। प्रशांत किशोर पहिले भारतीय जनता पार्टी, फेर कांग्रेस, ताहिके बाद तृणमूल कांग्रेस, YSR, ओहिके बाद फेर तमिलनाडु, नहि जानि कतेक राजनीतिक दल, कतेक राजनीतिक पार्टीके नेताके लेल ओ कैम्पेनिंग केलनि। कतहु बहुत नीक जकाँ हुनकर जे इतिहास जे रहलनि हेँ जे एखन तकके 10 सालके, ताहिमे कतहु बहुत नीक जेना ओ अपन आँकड़ाके प्रस्तुत केलनि तऽ कतहु कतहु नाकामयाबी सेहो भेटलनि। प्रशांत किशोर कहि रहल छथिन जे भारतीय जनता पार्टी आओर NDA के ओतेक कोनो जे छै से मेटेरियल लॉस हमरा सबके नहि होइत देखना जा रहल अइ, खास कऽ नॉर्थ आओर वेस्ट वाला इलाकामे, जकरा हमरा सब पत्रकारिताके भाषामे जकरा हमसब हिंदी हृदय स्थली कहैत छियै, ताहिमे खास कऽ नॉर्थ आओर वेस्टके बात कऽ रहल छथि, जाहिमे उत्तर आओर पश्चिमके अगर हमरा सब देखियै तऽ ताहिमे मुख्य रूपसँ राष्ट्रीय राजधानी दिल्ली, ओहिके सङ्ग सङ्ग हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेशके मध्य आओर पश्चिमी भाग, तकरा बाद फेर हमरा सब चलि जाउ उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, राजस्थान, ओहिके बाद अगर पश्चिमके बात करी तऽ गुजरात, ओहिमे महाराष्ट्र, ओहिमे गोवा इत्यादि इत्यादि जगह अबैत छै। तऽ प्रशांत किशोरके ई कहब छनि जे एहि सब इलाकामे भारतीय जनता पार्टी आओर NDA के, अगर NDA कतहु कम होइत छै तऽ भारतीय जनता पार्टीके कोनो मेटेरियल लॉस जे छै से कोनो व्यापक नुकसान हमरा होइत नहि नजरि आबि रहल अइ। तऽ दोसर दिस देशक जानल मानल सेफोलॉजिस्ट आओर ओहिके बाद फेर एखन स्वराज अभियान कहि कऽ राजनीतिक पार्टी बनेनिहार, इंडिया अगेंस्ट करप्शन के समय में अन्ना के संगे फेर आम आदमी पार्टी के फाउंडर मेंबर अगर योगेंद्र यादव के मानी तो योगेंद्र यादव के ई कथन छनि जे भारतीय जनता पार्टी 272 के नहीं छू सकते। एक तरफ प्रशांत किशोर, दोसर तरफ दोसर देश योगेंद्र यादव। एहि बयान के बीच में लोक अपना सहजतासँ, अपना सुभिस्तासँ एहि बयान के देख रहल छै। किछु गोटे के प्रशांत किशोर के बयान बढ़िआँ लागि रहल छनि तऽ किछु गोटे जे छै से योगेंद्र यादव के बयान में अपन सहमति जता रहल छथिन। लेकिन एकटा राजनीति के छात्र, एकटा पत्रकारिता के छात्र जे केओ गोटा छथि, ओ 5 चरण के चुनाव के बाद बहुत सहजतासँ आब एहि बात के भान लगा सकै छथिन, एकर अनुमान लगा सकै छथिन, हवामे जे ध्वनि प्रतिध्वनि छै तकरा सहजतासँ अकानि सकै छथि जे देशमे ककर सरकार बनि रहल छै। 5टा चुनावके हमरा सब विश्लेषण करबाक लेल बैसलहुँ हेँ जे आखिर एहि बेर जँ 2004 जेना 2024मे फील गुड या फेर इंडिया शाइनिंग हेतै तऽ ओहिके तहमे जेबाक हमरा सब कोशिश करैत छी। आओर 1999सँ हमरा सब देख रहल छी जे 1999सँ 2019 तक एहि देशमे केना केना चुनाव भेलै। मुख्य जे दूटा विपक्षी पार्टी छै, खास कऽ भारतीय जनता पार्टी आओर कांग्रेस, एकर वोट शेयर की रहलै, वोट प्रतिशत की रहलै, आओर ओहिके सङ्गे सङ्गे एहि राजनीतिक जे दल, एहि गठबंधनके, एकरा सबके कतेक प्रतिशत पर कतेक सीट भेटलै। तऽ हमरा सब चली 1999मे, आओर 1999मे भारतीय राजनीतिमे एकटा बदलाव होइत छै। अटल बिहारी वाजपेयीके अगुवाईमे बहुत रास पार्टीके मिलाकऽ राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधनके एहिठाम गठन होइत छै, आओर ई 5 साल तक सफलतापूर्वक सरकार चलेबामे देशमे पहिल बेर कोनो गठबंधन बनाकऽ, एतेक पार्टीके गठबंधन बनाकऽ 5 साल तक सरकार बनेबामे, चलेबामे सफल होइत छै। तऽ आउ हमरा सब देखैत छियै जे 1999के जे ओ चुनाव छलै ताहिमे कोन पार्टीके कतेक वोट प्रतिशत रहै आओर कतेक सीट रहै। तऽ सबसँ पहिले बात करी भारतीय राष्ट्रीय कांग्रेसके, तऽ भारतीय राष्ट्रीय कांग्रेसके 28.330% जे छै से वोट भेटल छलै। आओर कुल मिलाकऽ अगर बात करी जे कुल मत जतेक भेटल रहै ताहिमे 10,31,20,330 वोट कांग्रेसके आयल रहै। सीट जे छै से 114टा कांग्रेसके भेटलै। भारतीय जनता पार्टी के बात करी तऽ लगभग 4.75% कम जे छै से मत भारतीय जनता पार्टी के भेल रहै, आओर कुल प्राप्तांक जे छै से मत के भेल रहै 8,65,62,209 कुल मत भारतीय जनता पार्टी के भेटल रहै, जखन कि भारतीय जनता पार्टी के सीट 182 भेटल रहै। लगभग 4.75% कम वोट के बावजूदो भारतीय जनता पार्टी कांग्रेससँ बहुत बेसी सीट जितबामे सफल रहलै। तकरा बाद तेसर नंबर पर कम्युनिस्ट पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, जकरा 33टा वो सीट भेटैत छै, जखन कि ओकर जे वोटिंग प्रतिशत रहै छै, वोट मत प्रतिशत रहै छै, ओ 5.40% रहै छै। तकरा बाद फेर बहुजन समाज पार्टी जे 14टा सीट जितबामे सफल होइत छै आओर 4.16% के सङ्गे ई रहै छै। समाजवादी पार्टी 3.76 के संगे 26टा सीट जितबामे सफल होइत छै। आओर ताहिके बाद तेलुगु देशम पार्टी, चंद्रबाबू नायडूके ई पार्टी जे 3.65% वोटके संगे एहिठाम 29टा सीट जितबामे सफल रहैत छै। आओर फेर जनता दल यूनाइटेड, नीतीश कुमार आओर जॉर्ज फर्नांडिस, एहि तमाम तरहक नेता, शरद यादव, एहि तमाम तरहक नेताके अगुवाईमे 3.10% मतके संगे 21टा सीट जितबामे इहो सफल रहैत छै। ओहिके बाद राष्ट्रीय जनता दल 7टा, तृणमूल कांग्रेस एहिठाम 8टा सीट जितबामे जे छै से सफल होइत छै। ताहिके बाद अगर एन सी पी के बात करी, एन सी पी 8टा आओर ए आई ए डी एम के तऽ ओ 10टा आओर डी एम के 12टा सीट जितबामे सफल होइत छै। सरकारके ई लगैत छै जे 182 जे सीट छै भारतीय जनता पार्टीके ओ बढ़ि जेतै आओर एन डी ए के जे जादुई आंकड़ा छै से बढ़ि जेतै। कारण एहि दुआरे जे ओहि सरकारमे, अटल जीके सरकारमे देशमे बहुत रास काज भेलै, खास कऽ ईस्ट वेस्ट जे कॉरिडोर छै, जकरा हमरा सब राष्ट्रीय राजमार्ग संख्या 57 जनैत छियै, या फेर हाईवे पर बहुत रास काज भेलै, भारतसँ लाहौर तक बस सेवा चललै, बहुत रास चीज जे छै से अटल जीके समयमे भेलै। आओर सरकारके ई लगैत रहै जे एहिसँ एकटा फील गुड वाला बात अतै, फील गुड के नारा देल गेलै आओर फील गुड के नाराके संग संग जे छै से इंडिया शाइनिंग के बात भेलै, तमाम तरहक एड बनलै, एडवर्टीजमेंट बनलै। आओर ओ इंडिया शाइनिंग 2004मे आबि कऽ, जखन कि अटल जी के ई विश्वास रहनि, सरकारके ई विश्वास रहै जे एहिठामसँ बहुत किछु बदलतै आओर भारतीय राजनीतिमे एकटा नया जे छै से आओर राजनीतिक रूपमे परिपक्वता अतै, लेकिन 2004मे समयसँ पहिले चुनाव करेनाइ डिजास्टर साबित भेलै, खास कऽ एन डी ए के लेल। आओर 2004के जे परिणाम अबैत छै ओहि परिणाममे 182 सीट बला भारतीय जनता पार्टी घटि कऽ 138 सीट पर आबि जाइत छै। नहि सिर्फ भारतीय जनता पार्टी घटैत छै, बल्कि एन डी ए के जे घटक दल तकरो सभक जे सीट छै ओ कम भऽ जाइत छै। ताहिके बाद यू पी ए के गठन होइत छै, राष्ट्रीय प्रगतिशील गठबंधन के एहिठाम उदय होइत छै। आओर जँ वोटके बात करी तऽ 10,34,00,000 8,949 कुल मत आओर 26.53% वोटके सङ्गे कांग्रेस पुनः जे छै शीर्षके पार्टी बनि जाइत छै आओर 145 सीट कांग्रेसके भेटैत छै। भारतीय जनता पार्टीके 22.16% वोट आओर 138 सीट भेटैत छै, जखन कि कुल मतके अगर बात करी तऽ 8,63,71,571 561 माफ करब वोट भारतीय जनता पार्टीके भेटैत छै। ताहिके बाद तेसर पोजिशन पर पुनः एक बेर जे छै से कम्युनिस्ट पार्टी 5.66% मतके सङ्गे 43टा सीट अनैत छै। बहुजन समाज पार्टी 5.33% मतके सङ्गे 19टा सीट अनैत छै। समाजवादी पार्टी 4.32% वोटके सङ्गे जे छै 36टा सीट अनैत छै। बहुजन समाज पार्टीके एहिठाम मत प्रतिशत तऽ जरूर बढ़ैत छै, लेकिन सीट घटि जाइ छै, जखन कि समाजवादी पार्टी ओहिसँ बहुत बेसी लगभग डबलसँ 2 सीट जे छै से कम ओहिठाम ओकरा फायदा होइ छै बहुजन समाज पार्टीके अपेक्षामे। ताहिके बाद तेलुगु देशम पार्टी घटि कऽ 5 सीट पर आबि जाइ छै, जखन कि ओकर वोट प्रतिशत 3.04% रहै छै। आओर एहिठाम पछिला बेर जे जनता दल यूनाइटेड जे हिसाबसँ ऊपर जाइ छै, एहि चुनावमे 2004मे ओ लगातार नीचाँ अबैत छै, धराम दऽ खसैत छै। आओर एहिठाम राष्ट्रीय जनता दल जे अपन शीर्ष कहि सकैत छियै जे परफॉर्मेंस छै ताहि पर आबि जाइ छै। 2.41% मतके सङ्गे राष्ट्रीय जनता दल एहिठाम 24टा सीट बिहारमे जितबाक अवसर ओकरा भेटैत छै। लालू यादव ओएहमे रेल मंत्री बनैत छथि। आओर ताहिके बाद जँ जनता दल यूनाइटेडके बात करी तऽ 2.35% मतके सङ्गे एहिठाम 8टा सीट जितबामे सफल होइत छै। तऽ ई जे छै से बड्ड पैघ नुकसान एन डी ए के होइत छै। आओर एहिठामसँ यू पी ए 1 5 साल चलैत छै। फेर 2009 के चुनाव की कहै छै, 2009 के चुनाव दिस हमसब सेहो अबैत छी। अगर 2009 के चुनाव के बात करी तऽ कांग्रेस बहुत मजबूती के संग यूपीए के अगुवाई करैत छै। एहिके संग संग कांग्रेस 206 सीट जितबामे सफल होइत छै, जखन कि भारतीय जनता पार्टी के जे वोट शेयर छै ओ धराम दऽ नीचा खसैत छै आओर ओ घटि कऽ 18.80% जे वोटिंग प्रतिशत छै से भऽ जाइ छै। करीब 10% जे मत छै ताहिमे गिरावट होइत छै। आओर ई चुनाव लालकृष्ण आडवाणीके अगुवाईमे भारतीय जनता पार्टी लड़ैत छै। आओर जे कुल जे मत छै ताहिमे 7,84,35,381 मत भेटैत छै आओर सीट घटि कऽ 116 भऽ जाइत छै। तऽ कुल मिला कऽ 2004 2009 जे परफॉर्मेंस छै, यू पी ए पहिल बेर तऽ कने हिचकोला खाइत छै, लेकिन तकरा बाद कांग्रेस जखन 206 अपन सीट लऽ कऽ अबै छै तऽ बहुत मजबूतीसँ जे छै से 2009 मे सरकार बनबैत छै। लेकिन तकरा बाद की होइ छै तऽ 2011 अबैत अबैत एहिठाम इंडिया अगेंस्ट करप्शन अन्ना आंदोलन होइत छै आओर तकर जे व्यापक असर छै ओ मोदी लहरके रूपमे 2014मे अबैत छै। आओर 2014के जे आकलन अगर करियै तऽ 2014मे पूरा जे परिदृश्य छै देशके ओ पूरा परिदृश्य बदलि जाइत छै। कतऽ 18% वाला भारतीय जनता पार्टी सीधे 30% मतके सङ्गे 282टा सीट जितबामे पूर्ण बहुमतके सङ्ग सीट जितबामे ई सफल होइत छै। आओर राजीव गांधीके बाद ई देश जे छै से पहिल बेर पूर्ण बहुमतके सरकारमे जाइत छै। आओर भारतीय जनता पार्टीके 17,16,60,230 कुल मत भेटैत छै। मत प्रतिशत बढ़ि कऽ 31% भऽ जाइत छै, सीट 282। आओर कांग्रेस 19.31% वोटके सङ्गे सिर्फ 44टा सीट जितबामे सफल होइत छै, जखन कि 10,69,35,942 वोट एहिठाम कांग्रेसके भेटैत छै। बहुजन समाज पार्टी शून्य पर आबि जाइत छै। तकरा बाद एहिठाम तृणमूल कांग्रेसके बंगालमे जबरदस्त जीत और 42 में से 34टा सीट भेटैत छै। ओहिके बाद A I A D M K बहुत जबरदस्त बाउंस बैक करैत छै और 37टा सीट ओहिठाम भेटैत छै। 14 के इलेक्शन छै ओ मोदीके एहि तरहक लहर छलै जे लहरके बात केनाइ हमरा लगैत अछि जे प्रायः ई सबके बुझल छनि जे कोन तरहें गोवा अधिवेशनमे नरेंद्र मोदीके नाम राजनाथ सिंह आगाँ करैत छथि और ओहिके बाद आडवाणीके नाराज भेनाइ, पार्टी पदसँ इस्तीफा देनाइ और देशमे एकटा नया तरहक जे छै से राजनीतिके शुरुआत होइत छै। 5 सालके बाद फेर पुलवामा अटैक होइत छै आओर देश आबि जाइत छै 2019 के चुनावमे। आउ, 2019 के चुनाव की कहै छै, तकरा हमरा सब सेहो देखै छियै। 2019 के चुनावमे जब भारतीय जनता पार्टीके ग्राफ देखियै, तऽ जे एकटा मैसिव, जे एकटा जबरदस्त जे भारतीय जनता पार्टीके जीत भेल रहै 2014मे, जे 31% मत भेटल रहै, 2019मे ओ वोट शेयर 37.38% जे छै से ओहिठामसँ 7.38%के फायदा होइत छै आओर 282 सीट भारतीय जनता पार्टीके बढ़ि कऽ 303 भऽ जाइत छै। कांग्रेस 19.55% मतके संगे 44सँ 52 पर पहुँचैत छै। ओहिके बाद बहुजन समाज पार्टी 3.63% मतके संगे 10टा सीट ओकरा होइत छै, जखन कि बंगालमे भारतीय जनता पार्टी जबरदस्त वापसी करैत छै, या कही जे भारतीय जनता पार्टी बहुत मजबूतीसँ ओहिठाम अपना आपके रखैत छै आओर तृणमूल कांग्रेसके ओहिठाम व्यापक घाटा होइत छै आओर 4.07% मतके संगे 22टा सीट जितबामे ओहिठाम तृणमूल कांग्रेस आओर 35.38% मतके संगे 155टा सीट अदर्स जीतैत छै। एहि तमाम चुनावके जे आंकड़ा छै, ओहि आंकड़ा देखलाके बाद की अपने सब एहि निष्कर्ष पर निकलैत छी जे ई जे 17-18%के भारतीय जनता पार्टी आओर कांग्रेसके जे वोट प्रतिशतमे अंतर छै, ओ पटि जेतै कि? देशमे फिलहाल एहन माहौल अहाँके बुझना जा रहल अछि, जाहिठाम खास कऽ जे हिंदी हृदय स्थली छै, ताहिमे भारतीय जनता पार्टीके कोनो एतेक मैसिव जे छै से लॉस हेतै, जे एतेक खतरनाक तरीकासँ भारतीय जनता पार्टी या एनडीए नीचाँ जेतै? हमरा नहि लगैत अछि। कारण एहि दुआरे जे भऽ सकैत छै बहुत गोटा प्रशांत किशोरके बातसँ सहमति नहि रखथिन, बहुत गोटा योगेंद्र यादवके दक्षताके जे छै से सम्मान करथिन। हम दुनू गोटाके दक्षताके सम्मान करैत छियनि, कारण दुनू गोटा अपना अपना विधाके जे छै से महारथी छथि। लेकिन चूँकि योगेंद्र यादवके जहाँ तक बात छै, तऽ योगेंद्र यादव एकटा राजनीतिक दलके लोक छथि। ओ कांग्रेसके भारत जोड़ो यात्राके जे छै से संयोजक के रूपमे हुनका लोक देखैत छनि। कखनो ओ इंडिया अगेंस्ट करप्शन, कखनो आम आदमी पार्टीमे चलि जाइत छथि। तऽ हुनकर जे निष्ठा छै फिलहाल एखन, एकटा सफोलॉजिस्टके रूपमे जखन ओ छलाह है, तखनके जे हुनकर स्थिति छलनि से अलग बात छलै आओर एखुनका जे हुनकर स्थिति छनि से अलग बात छै। तऽ हमरा लगैत अछि जे देशमे प्रायः कोनो ओतेक बड़का आन्दोलन जे या फेर एतेक बड़का परिवर्तन हमरा सब नहि देख रहल छी आओर जमीन पर प्रायः एहन कोनो गूंज हमरा सबके सेहो नहि देखा रहल अइ। भऽ सकै छै, बात उएह छै जे अपना मोनके बहलेबाक लेल अहाँ बहुत रास बात कहि सकै छियै, लेकिन 2024के इलेक्शनमे कमसँ कम ओतेक मैसिव लॉस जे छै या फेर ओतेक मेटेरियल डैमेज जे प्रशांत किशोर कहि रहल छथि, ओ भारतीय जनता पार्टीके नहि हमरा सबके नजरि आबि रहल अइ जे ओहन कोनो नुकसान हेतै आओर भारतीय जनता पार्टी बहुत सहजतासँ जे छै से अपन सीटके आगाँ बढ़ेतै। एखन तकके जे चुनाव भऽ गेलै 5टा चरणके, ताहिमे हम बहुत स्पष्ट रूपसँ ई कहि सकै छी जे भारतीय जनता पार्टी 240सँ 250 सीटके जे छै से अपन मार्जिनके पूरा करबामे बहुत हद तक जे छै से सफल रहलै। हालाँकि अमित शाह आओर नरेंद्र मोदी 310के बात कहि रहल छथिन, लेकिन हमरा लगैत अछि जे 310 तक तऽ नहि, लेकिन 240सँ 250 सीट जे छै से भारतीय जनता पार्टी, या भऽ सकै छै 250, 260 तक पहुँच जाय, तऽ एतेक तक भारतीय जनता पार्टी जरूर पहुँच गेल छै। एहन कोनो देशमे एंटी इनकम्बेंसी नहि देखना जा रहल छै या फेर ई 19% जे वोट छै लगभग, तकरा पटैत हमरा सब नहि देख सकै छियै। ई बिल्कुल सही बात छै जे कतहु कतहु कोनो कोनो स्टेटमे, जेना हम कहबे केलहुँ हेँ जे राजस्थानमे, ओहिके बाद अगर बात करी तऽ फेर कर्नाटकमे, ओहिके बाद बिहारमे, महाराष्ट्रमे भऽ सकै छै एक आधटा सीट ऊपर नीचा, अहाँके हरियाणामे सेहो भऽ सकै छै। तऽ एहि सब जगह पर किछु डेंट जरूर लगतै, लेकिन कतहु भारतीय जनता पार्टी बढ़तै, एनडीए घटतै, तऽ ई जे चीज छै से अहिना रहतै, यथावत रहतै। आओर एखन तऽ बात छै जे टेलीविजनके टीआरपी चाही, ताहिमे बहुत गोटाके टीआरपी अपना सेहो चाही, तऽ उएह सब चीज चलि रहल छै। लेकिन फिलहाल एहन कोनो बदलाव एकटा जे पत्रकारिताके छात्र जतेक हम अपना आपके बुझैत छी, ताहिमे हमरा देखना जा रहल अइ। बाँकी जे निर्णय छै से 4 तारीखके अयबे करतै, लेकिन 4 तारीखके कोनो बड्ड बेसी बदलाव हमरा सब एहि चुनावमे नहि देख रहल छियै। अपने सब बनल रहलहुँ मिथिला मिररके संग, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद आओर चुनाव पर एहिना विश्लेषण लऽ कऽ अबैत रहब। केहन विश्लेषण लागल से जरूर अपने बतायब। आओर ई कोनो पार्टी वाइज्ड विश्लेषण एकरा नहि कहि सकै छियै, कारण एहि दुआरे हम ओहि फैक्ट पर बात केलहुँ हेँ जे मतदान 1999, 2004, 2009, 2014 आओर दू हजार 2019 मे ई देश केलकै, हम ओहि आंकड़ा पर बात केलहुँ हेँ। आओर एखनका जे ध्वनि प्रतिध्वनि जे हवामे अनुगुंजित छै, जे जमीन पर हमरा सबके देखना जा रहल अइ, महिला वोटर समर्पित भऽ कऽ नरेंद्र मोदीके वोट कऽ रहल छै। देशमे एक व्यक्ति वर्सेज ऑलके चुनाव भऽ रहल छै, तऽ एहिमे हमरा लगैत अछि जे भारतीय जनता पार्टी या एनडीए के बहुत बेसी कोनो ततेक सरकार बनेबामे दिक्कत नहि हेतै। बेशक किछु गोटा ई कहि देतथि जे हम मोदीफाइड पत्रकार छी, भारतीय जनता पार्टीके ई आंकड़ा छै, एहन एहन तरहक चीज कहि सकैत छथि, लेकिन 4 तारीखके कमसँ कम फील गुड और इंडिया शाइनिंग वाला बात जे छै से हमरा सबके नहि देखने जा रहल अइ। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।